वोट चोरीके आरोप लागि रहल अइ अहाँ सब पर, तऽ वास्तवमे अहाँ सब जे छै से वोट चोरी कऽ कऽ जीत रहल छियै या फेर एहिमे किछु सच्चाइयो छै? हम दिल्लीमे बहुत लोकके कहलियै हँ जे भाय एस I R भऽ रहल छै बिहारमे, तऽ बिहारमे अहूँ सब घुमै छी, कतहु मुद्दा बुझा पड़ैए? नया लोकके नहि जानकारी हेतै। पुरना समयमे जे वोटर तिनका पुछियौन, 10-11 बजे कएटा बूथके छापि लै छलै दबंग लोक। ई वी एम एलै तऽ वोट बेनाइ शुरू भेलै। एस I R मे की छै? एस I R मे इएह ने छै जे मरि गेलै ओकर नाम हटा देबाक छै, तऽ बोगस वोटिंग करेबाक छै। जकर नाम दू एक जगहसँ बेसी जगह छै ओकर नाम हटेबाक छै, मल्टीपल जगह पर छै। तऽ इएह काज तऽ कऽ रहल छै। पूरा बिहारमे ई मुद्दा नहि छै। यात्रा भले ही जतऽ करैत रहै, चुनाव छै ने भाय। एखन तऽ ढाबा पर, दुकान पर कतौ देखबै अपन बैस कऽ फोटो खींच, वोट चोरी हो रहा है, माने बिहार को लोगों को बदनाम कर रहे हैं क्या? हमरा संगे एखन राज्यसभा सांसद सह जदयू के राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्ष संजय कुमार झा छथि और एहि बीचमे हमरा सबके करीब 1.5 महीना 1.75 महीना के बाद बातचीत भऽ रहल है और बहुत रास डेवलपमेंट छै। शुरुआत जे छै से जानकी जन्मस्थलीसँ करै छी, एकटा बहुत पैघ डेवलपमेंट जे छै से भेलैए और ओहिके बाद काल्हि खनी औटा सिमरिया इहो एकटा बड़ पैघ उपलब्धि छै। तऽ अयोध्याके बाद मिथिला जे छै सवरि रहल छै, एकरा कोन हिसाबसँ देख रहल छियै? देखियौ, जानकी मन्दिर मुख्यमंत्री जी 2018सँ ओतऽ आबिकऽ काज करबै छलखिन आ एखन बिहार सरकार लगभग 1000 करोड़, 800 करोड़सँ बेसी तऽ ओकर मन्दिरके लऽ कऽ छै आओर 150 करोड़सँ के आसपास या एहिसँ कनि बेसी अहाँके ओतुका जमीन एक्वायर करैके लेल छै। आ जे ओकर डिजाइन बनलै हँ अगिला 3 सालमे ओ उतरि जेतै। तऽ हमरा लगैए जे पर्यटनोके दृष्टिसँ कि हमसब मानै छलियै जे जानकी जी खास कऽ कऽ सबके लेल, लेकिन खास कऽ कऽ नारी शक्तिके बहुत पैघ एग्जाम्पल मानल जाइ छै आओर ई बनलाके बाद पर्यटनोके दृष्टिसँ एकटा बहुत पैघ सेन्टर भऽ जेतै। धार्मिक पर्यटन एकटा बहुत पैघ अपॉर्चुनिटी ओपन करै छै जॉबके लेल, बिजनेसके लेल, इकोनॉमिक एक्टिविटीके लेल। अहाँ देखियौ बड़का बड़का मन्दिर जे साउथमे छै, कते पैघ इकोनॉमिक एक्टिविटी ओतऽ छै। तऽ जानकी मन्दिर बनलाके बाद आ ओकरा अयोध्यासँ जोड़लाके बाद बहुत पैघ ई टूरिस्ट सेन्टर भऽ जेतै। ओहि दिन देखलियै अमृत भारत ट्रेन शुरू भऽ गेलै आओर मुख्यमंत्री जीके विशेष ध्यान मिथिला पर छनि। ओ इहो छै जे ओतऽ आओर जमीन एक्वायर कऽ कऽ नया टाउनशिप बनायल जाय, जो आबिकऽ लोग रहै। एक सेकेंड हमरा बुझाइए कि सिर्फ जानकी मन्दिर नहि, बहुत सारा एहन जगह छै दरभंगा मधुबनीमे जे जानकी जीसँ जुड़ल जगह छै, जे मान्यता छै लोकके। जनकपुर तऽ चलि गेलै नेपालमे, लेकिन हमसब मिथिलासँ अलग थोड़े मानै छियै ओकरा। तऽ ई पूरा सर्किटके डेवलप करैके लेल, आओर एहि बारेमे हमरा होम मिनिस्टरसँ सेहो बात भेलै, हुनको पर्सनल इंट्रेस्ट छनि। अहाँके ध्यान हैत हुनका एकटा मिथिला कार्यक्रममे गाँधीनगर गेल रहथिन, ओहो अमित शाह जी ओतऽसँ बाजल रहथिन। हमरा एखनो पार्लियामेंटके समयमे बात भेलै, ओहो कहलखिन नहि, पर्सनल एहिमे जे सहयोग हेतै हमहूँ सब करबै, गृहमंत्री कहलथि हँ। आओर ई पूरा सर्किटके जानकी सर्किट डेवलप करबाक छै आओर मिथिलाके जे पाण्डुलिपि छै, मिथिलाके जे बहुत सारा अथी छै, तकरा एहिसँ जोड़िकऽ हमसब ई पूरा एकरा सिर्फ सीतामढ़ी तक जोड़िकऽ नहि देखियौ, पूरा मिथिलाके एकटा ई सर्किट क्रिएट भऽ जेतै ओहिसँ। हालाँकि दोसरो मुद्दा छै, लेकिन ओहिसँ पहिले चूँकि पाण्डुलिपिके बात केलहुँ हँ तऽ क्लासिकल लैंग्वेजके मुद्दा जे छै से कनेक एक रत्ती गौण भऽ गेलै। बड़ा जोर शोरसँ अपने उठेने छलियै, बहुत चीज आगाँ चलि गेलै। बहुत गोटा हमरा कहै छलाह हे जे फोन कऽ कऽ कहला हे जे बीचमे अहाँ कहने रहियै बहुत जल्दी भऽ जेतै, तऽ एखन तऽ चुनावके समय छै। जल्दी हँ, लेकिन एते तऽ जरूर हम केने छियै जे कमिटी बना कऽ कमिटीके रिपोर्ट आ रिपोर्टमे क्लासिकल लैंग्वेज हइ से सबमिट कयल छै। ओकर बाद हमहूँ बहुत फॉलोअप नहि केलियै, सच्चाइ जे छै जे ओकरा फॉलोअप करबै। आओर हमरा लगैए मैथिली एहन भाषा छै जहन अष्टम सूचीमे छै तऽ क्लासिकल लैंग्वेज अयबाक चाही, ओ प्रयास करबै एखन हमसब। एखन वोट चोरीके आरोप लागि रहल अइ अहाँ सब पर, तऽ वास्तवमे अहाँ सब जे छै से वोट चोरी कऽ कऽ जीत रहल छियै या फेर एहिमे किछु सच्चाइयो छै? हम दिल्लीमे बहुत लोकके कहलियै हँ जे भाय एस I R भऽ रहल छै बिहारमे, तऽ बिहारमे अहूँ सब घुमै छी, कतहु मुद्दा बुझा पड़ैए? बताइए आप लोग, पूरा आप लोग भी घूम रही हैं, कहीं ग्रास रूट में क्या ईवीएम का विरोध किए? एतऽ 10 बजे लोकके बूथ लूटि लै छलै लोक। लोक बिसरि गेल, नया लोकके नहि जानकारी हेतै। पुरना समयमे जे वोटर तिनका पुछियौन, 10-11 बजे कएटा बूथके छापि लै छलै दबंग लोक। ई वी एम एलै तऽ वोट भेनाइ शुरू भेलै। एस I R मे की छै? एस I R मे इएह ने छै जे मरि गेलै ओकर नाम हटा देबाक छै, तऽ बोगस वोटिंग करेबाक छै। जकर नाम दू एक जगहसँ बेसी जगह छै ओकर नाम हटेबाक छै, मल्टीपल जगह पर छै। तऽ इएह काज तऽ कऽ रहल छै। पूरा बिहारमे ई मुद्दा नहि छै। यात्रा भले ही जतऽ करैत रहै, चुनाव छै ने भाय। एखन तऽ ढाबा पर, दुकान पर कतौ देखबै अपन बैस कऽ फोटो खींच, वोट चोरी हो रहा है। माने बिहार को लोगों को बदनाम कर रहे हैं क्या? माने इतना दिन से बिहार के लोग नीतीश कुमार को वोट दे के मुख्यमंत्री बना रहे हैं, तो वो माने चोरी के वोट से मुख्यमंत्री बने हैं वो। माने जनता को आप बदनाम कर रहे हैं, बिहार के लोगों का अपमान कर रहे हैं। क्या है आप ये जो लोग बोल रहे हैं उनको उसको क्या लेना देना है बिहार से? ये जो नेता आए हैं दिल्ली से, की लेना देना छै बताओ ना। जहिया सरकारमे केन्द्रमे रहै तऽ बिहारके की मदद केलखिन? या जकरा हमसब कहै छी जंगल राज रहै, तऽ आर जे डी के अलावा तऽ कांग्रेसो रहै एहिमे सरकारमे। अकेले आर जे डी तऽ नहि रहै ओ सरकारमे, कांग्रेसोके लोक रहै। तऽ एहि दुआरे आओर लोकके वोटके कहि देबै वोट चोरी हो रहा है। अच्छा, आ इतना लोग का जो काम और आस्था है सरकार में, नेता में, माने टाइटल भी चोरी कर लिए जननायक का। जननायक हम लोग मानते हैं आदरणीय कर्पूरी ठाकुर जी को, तो वो टाइटल भी चोरी। आ बिहार का जनता चोर हो गया, उसका वोट माने चोरी का वोट हो गया। सब हिसाब जनता ई चुनावमे दऽ देतै, बुझि गेलियै ने? कोनो मुद्दा, काहेकि रिजल्ट बुझल छै की होइवला छै, तऽ मुद्दा नहि कोनो छै, तहन तऽ कोनो मुद्दा उठा कऽ। पश्चिमी कोसी नहरके जे रिफॉर्म जे प्रायः जे छै एकटा ह्यूज अमाउंट देल गेलै, ताहिके बाद शायद अपना सबके सम्भवतः बात नहि भेल छलए। एकटा गेम चेंजर जे छै से ई अगर भऽ जेतै तऽ हमरा लगैए जे मधुबनी दरभंगा खास कऽ जे छै से एकटा भविष्य जे छै से अबैवला दिनमे हमसब बदलैत देख सकै छी। देखियौ, हमरा जहिया नीतीश जी एहि विभागके मंत्री बनेलथि तऽ ओहू समयमे बहुत सारा काज पश्चिमी कोसी नहरमे करेलियै। हम अहूँसँ आग्रह करब व्यक्तिगत रूपसँ, अहूँ फील्डमे रहै छी तऽ लोकके पुछियौ जे सिंचाइसँ एहिबेर कतेक खेती भेलै हँ। जहन सुखाड़ पड़ि गेल रहै तऽ जतऽ नहरके पानि पहुँचलै कतेक सुविधा लोकके भेलै। एक सेकेंड, ई व्यक्तिगत रूपसँ एहि प्रोजेक्टमे हम लागल छी। जहिया हम मंत्री भेलहुँ ओहि दिनसँ ओकर डी पी आर बनै। ई हमरे गाँवमे हेलीकॉप्टर लागल रहै आ पूरा सर्वे भेलै आओर लीडार सर्वे कऽ कऽ ओकर डी पी आर बनलै। आओर केन्द्रीय वित्त मंत्री आयल रहथि अहीँके मधुबनीमे आओर ओ बजटमे एहिबेर पेश केलखिन। आओर पश्चिमी कोसी नहर पूरा मधुबनी जिला आओर दरभंगा जिलाके सारा नहरके भऽ जेतै पक्कीकरण। जेना देखै छियै पंजाब हरियाणामे एकदम टेंडर भऽ गेलै आओर एक साइड ओहि बान्हपर ओहि खेतपर रोड बनि जेतै। आब अहाँ इमेजिन करियौ, अगर 365 दिन पानि भेट गेलै लोकके, ओहिसँ फ्लड मिटिगेशन सेहो हेतै, कियाकि पानि जे एतै बाढ़िमे ओ स्टोर भऽ जेतै आओर एक साइड कोनो गाड़ी कोनो खेतपर चलि जेतै। हमरा ख्यालसँ मधुबनी दरभंगा मिथिलाके एहि क्षेत्रके अगिला 2 सालमे एक ई प्रोजेक्ट 8,500 करोड़के प्रोजेक्ट छै, पूरा काया पलट कऽ देतै। अंतिम सवाल, चूँकि पूरा देशके जे छै सबसँ दोसर नमहर हाईवे अहाँके ईस्ट वेस्ट कॉरिडोर भऽ जाइ छै आओर एहि हाईवेके पछिला 5 सालसँ सिर्फ चिप्पीटा साटल जा रहल छै, स्थिति कते जर्जर छै? अहूँ पटनासँ एबे करै छी आओर मुजफ्फरपुरसँ ई हाईवे पूर्णिया होइत किशनगंज होइत आगाँ निकलि जाइ छै, बंगाल असम चलि जाइ छै, तऽ एहिपर कमसँ कम कॉग्निजेंस लेबाक चाही। नहि, हम एग्री करै छी। आ दोसर बात छै कि हम संयोग छै एहि जे पार्लियामेंट्री स्टैंडिंग कमिटी छै ओकर चेयरमैन हमही छी आओर ई मिस भेलै हमरोसँ, कियाकि हमसब लागल रही गोरखपुर सिलीगुड़ी रोडमे लागल छी जे जल्दी शुरू भऽ जाय एक्सप्रेस वे। ओ शुरू भऽ जेतै तऽ आब अहाँ ओकर मैक्सिमम एरिया मधुबनीमे पड़ै छै आओर ओ निकलतै फुलपरासके आगू नरहिया दऽ कऽ, आओर जे 400 एकड़ जमीन एक्वायर करैके बात छै ओकरे आसपास भऽ रहल छै। ई एक्सप्रेस वे बनि जेतै तऽ हमरा लगैए पूरा परिदृश्य बदलि जेतै, जहिना एन एच 57सँ बदललै एहि एरियाके। एकटा प्रपोजल आओर देलियै रेल मंत्री जीके जे मधेपुरसँ कोसीमे एकटा नया रेलवे पुल दऽ कऽ झंझारपुरसँ जोड़ि दियौ सहारघाट मने सरायगढ़ तक, एकटा नया लाइन भऽ जेतै अहू कात। रेलवेके मामलामे अहूँ सबके उठेबाक चाही। ई मैथिल समाजो मिथिला क्षेत्रके लोक कहै छी, ट्रेन रोकैके अलावा या कोनो नया ट्रेन शुरू करैके अलावा एकटा पैघो चीज सोचबाक चाही, नया ट्रैक पूरा का पूरा। रेलवेके एतेक काज होइ छै दोसर एरियामे जे काया पलट रेलवेसँ भऽ सकै छै, एतेक फंड छै। तऽ हम तऽ एखन टेकअप केलियै हँ कि लौखामे भऽ जाय वॉशिंग पिट जल्दी, एतऽ अमृत भारतके शुरू भऽ जाय झंझारपुरमे, ई सब बदलि जेतै एतऽ तऽ रेलवेके बहुत सारा काज से भऽ सकै छै। लेकिन NH 57के विषय अहाँ देलहुँ हँ तऽ हम एकरा टेकअप करै छी एहि चीजके। फेर आगाँ हमसब जुड़ब आओर चुनावसँ सम्बन्धित बातचीत होतै तऽ समय देबाक।